लचकता जाय, बहनी लचकता जाय। बाट ही पूछा थे रोहिया, बहंगी किना काके जाय, बहंगी किना काके जाय। रे बाटोहिया, बहंगी छठी माई के जाय, बहंगी छठी माई के जाय। कनिया। हाँ दीदी। भऽ गेल खीर? हाँ, निपथिन ना हम खीर। आब ओहे लक्षी आ गेलै, देखै नहि छथिन हे, खीर भऽ गेलै। अच्छा। उ जे केला बाजे फरेला घाव दासे, ओ पर सुगा मार रे, ओहि पर सुगा मार रे, मारा बाऊ रे सुगा बाधानु सासे, सुगा गिरे मुरुछा, सुगा गिरे मुरुछा। सुगानी जरो बेला बीरो गासे, आदित्य माला होइयौ ना सहाय, आदित्य माला होइयौ ना सहाय। कहलियनि दीदी, खीर बनि गेल आ देखियौ ने, पता नहि एक दुखला कहलियै जे जल्दी से केला के पात ले ले आउ, से अभी तक नहि एलखिन हँ। हिनकरो तऽ मने नहि लगैत रहे कोनो काज मे। आ ये गेल हेतै बाहर भीतर काटै लए केला पत्ता बाड़ी में, तऽ टोला में सब कहैत हेतै जे भऽ गेल, भऽ गेल, तऽ आ टाइम या लगा देने भाईजी हेतै। कहाँ गेलखिन हँ? भाईजी के तऽ देखबे नहि करै छी भोरे से। ओ हमरा पूछि कऽ गेलखिन हन, कतऽ गेलखिन हन से। माय गे हेथिन माय। कतऽ गेल कोनो ओहि घर के मर्दो सबके कोई हंस अथी हिसाब नहीं। पबनियो तिहार के दिन में ही नहीं जखन का घरे रहम कोनो चीज देखै छियै, नारियल नहीं आयल है, टाब नेबो नहीं आयल है, कन ई सब ला कऽ धऽ देतै ने नीक रहतै ने। आँय, करुआ तेल कहले सेहो आनि देतै पकवान उकमान बनाबे ला। कोई बात नहीं कनिया, अहाँ एते नहीं हड़बड़ाउ। अरे अयबे करतै ने, जकरा काल्हि काम छै जे सामान सबके, ओ हम अपने सब भिनसर जैबै आ या दोकान पर जेबै, हाँ, चाहे दीदी। चिट्ठी बना कऽ देबै, अपन लिस्ट बना कऽ अहाँ आ लऽ कऽ जतऽ अयथिन। सब कुछ नियर भुसवा सब बनेबै, आटा हाँ। सानि कऽ रखबन। जा, आबि गेलियै? अरे भेलै तैयारी? आय कखनी नवेद करबै, कखनी खरना करबै? आँय? जाओ, आब खीर भेबे कैले हन, निपलिए हन, आब जाइ छियै पत्ता ले बैठल छियै। बौआ गेलखिन हन छोटका। बुझियौ। कहाँ? अखनी हम गाँव भर से घुमि के एलियै, सब आदमी तैयारी कऽ लेलकै खरना के, आ अहीं रहै छी पछुआयल। आँय, आ बेचारी कनियो छोटकी के सेहो रहै छी अहाँ अथी केने। कथी हम कयने रहै छियै यौ? ओकरा हम अरबै छियै कि चढ़बै छियै? आब जानि कऽ तऽ पर पाबनि के दिन छै, हम सहल रहै छियै, तब हाथे पाथे घर में लोग करतै ने, तऽ हम असगरे करब सबटा? कहलियनि भाईजी गुस्सा कैला होइ छथिन? पबनी तिहार के दिन है तऽ दीदी के लागे भीड़ कऽ दै छै, फेर पबनी तऽ हमहूँ करै छियै ने, तऽ दुनू दियादनी मिल कऽ कऽ देबै वएह तऽ कहै नीक छी, रहै दू ने। आदमी छी, धाँइ धाँइ करब। आँय? हो गेलै, आ बस अपने अयथिन पता लेके आ फटाक खनी ने बेच दे देबै आ अहाँ सब टेंशन गोर नहि लागी। सुनू ने। हाँ। जे काज जे गेल रहियै से भऽ गेल का? कहाँ भेलै उ काज? यो छिट्टा ले जे भेजने रही। अरे छिट्टा के ले एते भीड़ है ने, अखनी कहलकै जे काल्हि अहाँके बिहाने हम दऽ देब छिट्टा। ओन्ना कोई मौगी के रुपैया हम पहिले जब पकड़ा देलियै चारि गो कनिया के छिट्टा के, आ तब धचिया की कहलकै गिरहतनी, हमरा पैसा देने रहथिन तऽ चैक रहतै ने हिनकर, हम पाबनि से पहिले पहुंचा देब। आब अहाँ कहू जे हम एने ओरियान परियान करू कि हम जाउ डाला दौड़ा आनै लए? आँय? काल्हि अरे हाथ उठतै तब बनबै ओकरा है दऽ जायब। बनबै है, तुरंत जे आदमी हाथ ओहिसँ पकड़ के हमरा जाय। नहि बहस छै, हम पाइ देने छी तऽ हमरा सामान देत ने। तऽ ले हम कहलियै आ जे हमरा- भेलौ ना। की भेल? की भेल? कहै छलियौ हा आ कि खोनमा डोम के नहि दही छिट्टा के ले, एक नंबर के बेईमान छै, लऽ लेलकै। अखन गेल छलियै छिट्टा ला तऽ कहलकै कि छिट्टा नहि बनलै, जे छलै बिका गेलै मालिक, भोर में अहाँके हम तू पहुँचा गेल छौ छिटे लबै ले? हाँ। देखियौ, दही देखियौ, बारे, दही हमहूँ गेल बारे, छलियै, दही तू बारे, गेल दही हँ। बारे। अगर छिट्टा नहि अयतै, कोनिया नहि अयतै, तऽ कथी हम छिप्पा लऽ कऽ जेबै हाथ उठबै लए चंगेरिये मे? आँय, उ छिट्टा कोनिया के नहि रहत, ओहिमे कने हम सब चीज के सैतिये रहब। अरे हमरा सैतिये कहल रहब। के काल्हि हम बिहान भऽ के अहाँके दऽ देब। भरि राति बिनाइ चल, तखनी तऽ राति दिन जे छिट्टा बिनाइ चलि रहलै यौ हँ। बिनाइ चलै छै से बुझलियै, अरे लेकिन ई अपना से बात पहिले सब लोग छोड़े सतर्क जा रहै रहथिन छै ना। कथी के झंझट कैले छथिन हाँ, हाँ, अभी ओम्हर के नब्बे के तैयारी टाइम करू, हो रहल ओम्हर के तैयारी करू। पता हाय, कहाँ पता- अभी तक नहीं एलखिन सुनू हन। ने देखियौ ने छोटका बुआ कतऽ छथिन। बुझियौ। कतऽ गेलैया? पत्ता ले भेजलियै तऽ हमरा घर में तऽ सब तेहने होशियार तऽ छै। पत्ता मर्दाना कहि सब दे एते दूर से लाबे ला कहाँ के चलि हम गेलै की जाने अरे गेलियै तऽ हमरे कहितौ ना तऽ हमही उम्हर से नेने अबितियै। छड़ा मरा के कहि दै छै, ओकरा कोनो ध्यान हेतै? कतौ दूटा दोस्त भेट गेल हेतै, बात करऽ लागल ओना हेतै। के जा कऽ कहलियै देख, जा कऽ देख बाबूजी, कतऽ जे गेलै। बौआ यौ अच्छा जल्दी देखै आब, छियै, जल्दी। देखै छियै हम। बाबूजी। देख- बाप रे बा, लेट भऽ गेलै नवेज काले के। कते दूर गेलियै केला के पत्ता काटे ला आँय? मंगला भेट गेल केलाके पत्ता? हाँ हाँ कतऽ लऽ ली। भेटला? अरे उहे गाछ बेसबेटी नहीं होय के बगल में छै केलबाड़ी, है का ना? उहे में से काट के ले। गांव घर में तो देखै छी केकरो केला के गाछ छैये नहीं आँय। दिन पर दिन केला के गाछ सब सुखल जाय, हटल जाय, गांव से साफ भेल जाय। कोई करी आबे वाला राजी नहीं। समय में केलो के पत्ता आबि केतै। बिकेबे करता, उहे बिकेबे ना करता। तेहन सब जमाना जुग चले, कोई केला के पेड़ लगबै है? ना। कोई नहीं सब लगबै चीज अब रेडीमेड भऽ रहल तऽ केलो के पत्ता रेडीमेड बिकेतै आब। बिकेबे करतै। हाँ। जाइ छै, लेट भऽ रहल है, खरना छै। भऽ गेल सवेरे तैयारी। सकाल हमर कनिया तैयार भेल होतै, हमर भाय, हमर भौजाइ सब होतै रेडी केने, आ केले के पत्ता लए हम घुरि आयल छलियै। की कहै छै मंगला, हमरा घरमे तऽ हमर घरवाली तब खरना की केलकै, खरना कऽ के धरना देने घरमे। कैले? कहे हमरा साड़ी किया नहीं ला देली, साड़ी किया नहीं ला देली, लकवा झकवा वाला साड़ी मांगे रे मन सुखा, खरने में ना लोग साड़ी पहने, दूटा साड़ी लोग पहने, एक दिन खरना में, एक दिन सझका अरघ में। तऽ ले लिए ना 250 वाला साड़ी खरीदे, उ कहे कि हमरा 1500 वाला साड़ी चाहिए, लटकौआ छटकौआ वाला। अब हम गरीब आदमी कतऽ से ला के आ दियै? 1500 वाला होइ चाहे 5000 वाला होइ, लेकिन हर महिला के शौक रहै छै कि छठि पाबनि में हमरा घर वाला एकटा साड़ी खरीद के दे। हम अपनो कनिया के साड़ी खरीद देलियै हन, नथिया खरीद देलियै, मनटीका खरीद देलियै हन, तैं सब कुछ की जे जे कहै कहलकै छै? से से फरमाइश केलकै से से हम खरीद देलियै। अपने देखै परेशान छियै, पीरा छी। पीरा कुर्ता लेली, जींस लेली। आँय? अरे हम तऽ कमाइ छी 500-600 रुपया रोज के, घरे में खर्चा भऽ जाइ है कर। बुझी। तब कते से की करबै, 1500 वाला कहाँ देबै साड़ी खरीद के, हैं? से बात तऽ कहलियै सही कहै कर छी। जएह है सएह से कर, कहलकै न जेहन हमर दियादनी सब पहिने तेहन हम पहिरब। की करबही, आनि दही, बुझलीही? कनिया मनिया वाला बात है ना, बेटी पुतोह वाला बात, आ घाट बाट पर जेतो ना, की बुझलीही? कहै छै? कतौ से व्यवस्था कऽ के आनि दही। हमरो लेट भऽ रहल, देखै छी केला के पत्ता लऽ कऽ हम घुरि आयल छै। जाइ छियौ, फेर बाद में बात करबौ। ठीक है, काल्हि खुना घाटे पर मिलबौ। पता नहि बौआ कतऽ रहि गेलखिन से नहि जानि, कखन हम की करियै। देखियौ तऽ कते लेट भेल जाइ छै। आँय? ओ छौड़ा तऽ सी नंबर के अथी है का, जहाँ जाए तहाँ जाए घुसियाले रह जाए है का। आबिते होथिन, कहूँ चलि गेल तऽ केकरो से बतिया लागल होतै। प्यास से हमरा ठोठा सुखाई है का। कहाँ गेलौ ये जी? कहाँ गेल छै रे? लिया केला के पत्ता। आबि गेल। अरे कहाँ जेबै, पूरा गांव घुमलियै, कत्तो केला के पेड़ नहि, तब ओनी गाछी से काटि के लेलियै हन। लाउ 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 जल्दी लाउ, लेट अखनी हर आदमी के जरूरी है केला के पत्ता के। दीदी ई राखू। देखै छ केला के पेड़ कोई लगबै है? आँय, आबे वाला समय सब खरीद खरीद के बुझाय उ विध व्यवहार करते। की करतै तब? आँय, केला के रोपै बेर में लोक रहै छै अथी अच्छा भेल, बैठे आँय? जा जाओ, अपने करहेते। ठीक है, बैसा भैया बैसा। आ बाबू कतऽ चलि गेल? आँय? आब गेल होतै के खैनी चुनबाबै चौक पर। आँय भेजलियै एगो तोरे के खोजे ताकि ला आनै छै गेलै। तऽ एगो के बाबू रे दूर बुढ़वा गेल होते कतौ बैठ गेल होता, पैसखानो में कोई ठीक नहीं ओकरा। बाबू तऽ अनर खाय गे देख देख कोन छिट्टा एनी उठा दियौ के ना लऽ भौजी, गेलै। एनी दियौ ना। हाँ भैंसी देखा है सानी उकला उठा के तो हाय ओकरा ओहिठाम से लगिए रास्ता में भेंट भऽ गेलै, कहलकै मालिक ने ले जाओ। आँय तऽ लेलियै, छठि वाला छठ छिटा छै। बाबा के अच्छा राखि दै छी, भीतर राखि दै छी। गेलन सूरज देव झाके झूपे, केलवा के पात पर गेलन सूरज देव झाके झूके। हे करेलू छठ बारातिया से झगड़ा लागे, हे करेलू छठ बारातिया से केकरा लागे, हमरो जे स्वामी से हमे रंग स्वामी से हुनके लागे, हमरो जे स्वामी से हमे रंग स्वामी से उनके लागे, हे करेलू छठ बारातिया से उनके लागे, हे करेलू छठ बारातिया से उनके लागे। नारियल के पात पारा उगेलन सूरज देव झाके झूठे, आहो नारियल के पात पर उगेलन सूरजवा से झाके झूके। हे करेलू छठ बारतिया से केकरा लागे हे करेलू छठ बारातिया से केकरा लागे हमरो जे बेटावा से आने रंगा बेटावा से उनके लागे हमरो जे बेटावा से आने रंगा बेटावा से उनके लागे हे करेलू छठ बारातिया से उनके लागे हे करेलू छठ बारातिया से उनके लागे। बढ़ियो जल्दी से जाए पानी के अथी दऽ दियौ। पहिले एगो और गीत निछै कहियौ दो। ने, निछै छियै ने। तऽ दियौ ने तऽ उठाउ ने। भौजी नीमू तऽ चढ़ेबे नहि केलकै आँय? जा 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 जा। नीमू दियौ, मुरई है, जते सामान आयल है नवेज कार्य के लेल दियौ ना। देखियौ ई रोहा दिन छिट्टा दुआरे अनने रहियै। अरे नहीं के सब चल एतै अभी जे खरना के लेल जते फल फूल एलै सब खरना के लिए सिनुर के पूजा आ सब कलका दियौ जे है ना। छठि घाट पर के लेल अलग से फूल फाल एतै। हाँ, हम ई सब लऽ लेलियै रहे, कहलियै छिट्टा में कोनिया में लेथिन कऽ देबै दीदी, ताहि दुआरे ई ओहि कोइ साइड बात रख। नहि। ना। कहै छलै, चलै छियै। हमर कनिया तऽ जे पुरान भेल जाय आ तैयो भसियाल जा सठियाल रहल है। जाइ है, उहे बात है, सठियाल भसियाल जा जाइ है। रहल लेथिन है। दीदी और कक पात धऽ देथिन। आँय, ये जहाँ गाना- तक इएह सिखेतै छोटकी के। यो गाना दियौ ना। हम बुझियौ पानि लगाबै छी, गाना दू दूटा महिला रहतै घर में से मर्दावा गीत गेतै। इएह बुझी ना अनेर में जनेर करल है ई सब। पेनिली भैंसुराजी पियरिया बहंगी घाटे पहुँचा, पेनिली देवराजी पियरिया बानी घाट पहुँचाय, बानी घाट पहुँचाय। जा, किया चुप भऽ गेलियै अहाँ सब? आ अगिला पर बिसरि गेलियै, यहाँ चलि गेलै कल पर। जा। काठे ही काठ के पोखरिया हो दीनानाथ रूपे छान लागल के बार। काठे ही काठ के पोखरिया हो दीनानाथ रूपे छान लागल के बार। अही पैसी सुती बैसी गेला हो दीनानाथ बाझिल के बरबा धैले ठार। बाजिन के पुता ताऊ गोरिया के काया अन्हरा के आँख दीह समान। ये बौआ, हाँ आब भऽ गेलै गीत नाद, ठीक ने? आब अहाँ सब निकलू एतऽ, हम खरना करबै। अच्छा करू ना खरना। जा तऽ हम सब किया निकलियै रे? अहाँ करू ना, हम देख रहल छियै ना, कियाकि हमहूँ सब तऽ जे सहल छियै। आँय, पूजा पाठ लग से भागि जाइयै। सब सोहल छियै तऽ अहाँ ले खाउ, खाइयौ। एहि में धऽ देथिन आ तीनू कोई खा लेतै, अपना सब बाद में खा ले। जा जा है सही बात को पहले भौजी के खाए दे तब अपना सब बादो में खा ले। भाइयो सहल छथिन अहाँके तऽ अथी करथिन ना। पूजा पाठ केलकै का अगरबत्ती देखा न हो, ई तऽ कोनो काज के लाउ तऽ नहीं है। कनिया। हमरा दुसै में रहै छथिन से जा, हे अहाँ किया देबै, लिअ, कुछो नहि बुझै छै। जय हो छठी मैया, जय हो। हमरा दुनू श्याबो के समांग दिह ताकि दंदनाइत रहू दुनू श्याबो। ओहि पाछू हमरा दियोरो के दिह, हमरा ससुरो के दिह, हमरा दियादनियो के दिह। जय हो। जहिना एखन हंसी कहलियै खुशी दीदी हमर परिवार छै बौआ तहिना ले। रहिह। हाँ कहली कि जय हो दीनानाथ, जय जब से सूरज जैसी देव, मांग जय हो लेती। दाता दिनकर दीनानाथ। जरूर, जरूर। जिंदगी दिया, समांग दिया, हर एक मुसीबत और कष्ट से बचे न रहिया सब परिवार के लबा। हे छठी मैया, हाँ जल्दी से हमरा दुनू पुतोह के हाँ समांग दहक जे हम लऽ कऽ खेलाबी, हमरा बड़ जा शौक जा लागल। बाबू, ई सामान किया देथिन? कहथिन ने जे हे गोदी दाता भरे लग, हाँ, हाँ, वएह, वएह। गोदी भरे लग। वएह दीदी, हाँ। गोदी भरि दहक। हाँ। हाँ ताकि हमरा बुढ़ारी में जे छै ओकरा दुनू के कन्हा पर लऽ कऽ, एकटा के कन्हा पर, एकटा के कन्हा पर लऽ कऽ हेबे करते, हेबे करते। हाँ, चिंता नहीं करथिन बाबू। लिअ कन्या। ला तुम पूजा कर। बौआ चल अपना से चल, दूरा पर बैसे छी, चल भैया। सहल छै, चल। हाँ नहीं हे तऽ अहाँ अथी कर ने लिअ। अहाँ सब यौ पहिले पानी में अहाँ चलू। थारी दै छियै ने हाँ हाँ तऽ अहाँ कऽ लिअ ने कहलन खाना। दीदी तऽ भाई श्यामो संगे खेबै नहि आँय? अहाँ कऽ के जाउ ने हम अहाँ पहिले खाउ हम अबै छी हाँ अहाँ खा लिअ तकर बाद भैया के खा लेते ऐसा कोन खा के धो दै छियै आ तऽ पूजा पाठ धऽ भऽ दी, गेलै ने धऽ दी। हाँ। दी बाप रे बाप केतना नीक लगै छै ने ये दीदी साल भरि पर छठ पर्व अबै छै आ एतेक धूमधाम से लोक मनाबै छै कियाकि अपना बिहार के नामी कहलियनि नामी दीदी पर्व गे, भेलै ने काल्हि खनी कथी पहिरथिन साड़ी कोन जा बला ये आब हम बूढ़ सूढ़ भेली किछो पेन कऽ चलि जेबै अहाँके भैंसुर एक जोड़ा आनि देलखिन ने पाबनि करै लए तऽ आइ एगो पेन कऽ खरना करबे केलियै एगो आओर छै एकरा आ हमरो माय जे भेज देलखिन ने जे वाला साड़ी हम पहिर के जेबै घाट पर हाँ अहाँ एखन जुआन जहान छी जे ओढ़ै पहिरे के मन चुप ई नहि जर जुआन छथिन कंजूसपन करै छथिन ओहि ला नहि पहिरै छथिन हाँ हमरा नहि नीक लगैया आब ओ सब कहले खा लेथिन ने हम सबके सैत दै छियै जा तऽ अहाँ नहि खैबै अरे कोई बात नहीं बड़ दिया दिन छथिन खा लेथिन तऽ हम बाद में खा लेबै ई सबके सैत दै छै तऽ अहाँके सोझामे केना खैबै हम आम जाइ छियै ने ई सब धऽ दै छियै घरमे खाइ छै अहाँ लियौ खा लो कर जोड़ै छियै हे दाता दीनानाथ सदा सुहागन पुत्रवती बनाए रखिए घर परिवारमे सबके रक्षा करिए गलती सलती हमरा से जे भेल है तब तकर क्षमा मांगै छियै हे छठी मैया हे दाता दिनकर कर जोड़ै छियै कनिया कोई ओने से आवाज नहीं लगेबै कुछो बोलबै नहीं।